नमस्कार, हम धीरेन्द्र प्रेमर्षि काठमाण्डूसँ। आइ फेर मोन भेल जे एकटा कोनो विषयमे बातचीत करी। पछिला समय जे बातचीत केने रही अहाँ सबके नीक लागल। हँ, हमर ई शैली रहल अछि, प्रयत्न करै छी जे अपन किछु बात कही, ओहिसँ किनको चोट नहि पहुँचनि आ यदि सकारात्मकता पूर्वक ग्रहण करथि तऽ भऽ सकैए एकटा बाट सेहो भेटनि, से प्रयत्न रहैए। मुदा इहो छै हमरा सभक एहि तरहक मानसिकता बनि गेल अछि जे जँ हम कोनो काज केलहुँ आ दोसर केओ कहि देलक, ओहो एहन आदमी जकरा किछु लेना देना नहि छै, तऽ अनेरे मोनमे लऽ लै छी, अरे एकरा ई अधिकार कतऽसँ भेलै जे ई एना बाजल। तऽ खैर ई सभटा चीजके तऽ व्यवस्थापन नहि कयल जा सकैए। अहाँ कोन चीजके कोना लेब, की करब, से अलग बात भेल। मुदा हमरा लगैए जे ई मात्र अहाँके बात नहि, मात्र हुनकर बात नहि, मात्र हमरो बात नहि, ई समाजके बात, लोकके बात, मानवताके बात छियै। तऽ अपना भरसँ जे योगदान देल जा सकैए, आ कहबै जे ओ भाइ गप्प मारि कऽ कोन योगदान होइ छै, निश्चित रूपसँ ई कोनो ठोस योगदान नहि छियै। मुदा एहिसँ जँ किनको कनेक भगजोगनी जकाँ कतहु इजोत भेट गेलनि तऽ ओ योगदान छियै, आ नहि तऽ बुझू जे अरण्य रोदन छियै। तहूसँ आओर सतही भाषामे कहब तऽ बकबक छियै। तऽ से किछु कयल जा सकैए, कोनो बात नहि। आइ माघक 4 गते रातिके 8 लगभग बाजि गेल अछि। सोचै छलहुँ फेसबुक लाइवमे आबी, मुदा फेर भेल जे नहि, ओ प्रत्यक्ष जे बातचीत होइ छै फेसबुकमे तखन मोन लगै छै, आ जखन से नहि तखन इएह अखन बुझै छी जे अहाँसभ सभ गोटे हमरा सोझाँ छी वा अहाँ सभ गोटाके सोझाँमे हम छी, अपन किछु बात कहि रहल छी। अपना मुँहे बात तऽ अहीं सभक मोनक सेहो भऽ सकैए। आइ 4 गते हम माघक कहलहुँ, माघ 1 गते जे होइ छै से तिला संक्रान्ति, भारत देश 14 या 15 दिसम्बरके प्रायः पड़ल करै छै, बेसी काल 14 दिसम्बर आ कहियो काल 15, सॉरी दिसम्बर कहि रहल छी, जनवरी। ताहिमे तिला संक्रान्तिसँ तिले तिले दिन बढ़ै छै काठमाण्डूमे, लेकिन दिन बढ़ितोमे जाड़मे कमी नहि एलैए। हम भीतरमे छी कोठलीके तऽ बड़ बढ़िआँ खिड़की तिड़की बन्द कऽ कऽ कतहुसँ हवा तवा नहि आबि रहल छै, तऽ ई एकटा कनि मोटगर भेस्ट पहिर कऽ बैसल छी। एक रत्ती जे खिड़की खोलि देल जाय तऽ ई नहि पार लागत। आ यदि बाहर अपन मिथिलाके जे बात करबै तखन तऽ जखने शीतलहरी खतम भेल तऽ तिले तिले की ढाकीके ढाकी हिसाबे दिन बढ़ि सकैए। दिन माने गर्मी बढ़ि सकैए, गर्मी तऽ की बढ़तै, जाड़ घटि सकैए, ओकर जे अर्थ छै, उद्देश्य छै से। तऽ ई एकटा बात भेलै। तऽ ठण्डा छैहे, लेकिन अभी तिल तिल गरम भऽ कऽ दिन बढ़ि कऽ कनि गर्मी एलैए, लेकिन किछु गोटे अपन क्रियाकलापसँ अनेको कनि बेसी गर्मी पसारि दै छथिन। अखन दक्षिणबरिया मिथिलामे, भारतीय मिथिला क्षेत्रमे किछु मित्र सबमे कनि बेसी देखलियनि जे एकटा केओ गीतकार छथि विनय बिहारी नामके, भोजपुरीमे लिखै छथि आ सांसद सेहो छथि शायद। हम शायद एहि दुआरे कहलहुँ जे कनिक उड़ले उड़ले समाचार सब खबर सब देखलहुँ सुनलहुँ ताहि आधारपर, आ हुनकर हम गीतो ओतेक नहि छियनि सुनने, किया तऽ भोजपुरी गीतके समग्र फलक तऽ बहुत बढ़िआँ छै मुदा एखन जे अवस्था छै जे गीत सब खुन सुनऽ लागब तऽ कोन ऑडियोमे क्लिक करबै कोन वीडियोमे क्लिक करबै तऽ की बहरायत एकर कोनो आकलन अहाँके नहि रहत पूर्व जे कल्पना करबै वा आकलन केने रहबै ताहिसँ सर्वथा विपरीत भऽ सकैए वा कल्पनेमे एकटा एहि तरहक बैसि गेल छै जे ई गड़बड़े चीज बेसी हैत तऽ ताहि दुआरे कनि समस्या रहै छै यद्यपि हम इहो कहै छी जे भोजपुरी स्वयंमे से नहि छै एकर परम्परा बहुत गरिमामय रहलैए अखनो नीक नीक सेहो लिखल जा रहलैए हमरे मित्र छथि एकटा गोपाल ठाकुर एहिठाम नेपालमे बड़ा जनतासँ जुड़ल गीत सब लिखै छथि जरूरी नहि छै जनतेसँ जुड़ल अहाँ लिखू है ने प्रेमके गीत सेहो लिख लिख सकै छी ओ गाबि सकै छी आन अनेक तरहक चीज भऽ सकै छै हास्य व्यङ्ग्य भऽ सकै छै मुदा ओ एकटा अश्लीलतावला जे पाठ छै से कनि गड़बड़ छै ओ समग्रमे नीकसँ नीक गीतकार सबके सेहो ओहीमे लपेट लेने छनि किया तऽ ए भोजपुरी छियै से कहि कऽ तऽ खास कऽ कऽ हम एकर गम्भीर गीतकार सङ्गीतकार गायक वा एहि म्यूजिक इन्डस्ट्रीसँ जुड़ल लोक सबसँ ई आग्रह करबनि जे किछु एहन उपाय करियौ जे लोक एकदम आरामसँ कखनो कतहु भोजपुरी गीत खोलि सकै सुनि सकै ई घरमे सेहो परिवारके बीचमे सेहो बैस कऽ सुनऽवला गीत गीतके रूपमे एकरा स्थापित करऽ दिस अहाँ सब योगदान देबै तऽ बड़ा नीक रहत किया तऽ बाजार तऽ बड़का छै भऽ गेल लेकिन समाजोके ई चीज रहै से कोशिश करियौ खाली पानक दोकानमे बाजैत रहल वा डी जे मे बाजैत रहल जाहिठाम झाँइ झाँइ बेसी होइ छै थिरकन बेसी होइ छै आओर मोनसँ आनन्द कम लेल जाइ छै ओहि सबके सामग्री मात्रे नहि बनेबै तऽ बेसी नीक रहत तऽ खैर हमर ई रहए जे ओ विनय बिहारी जीके गीतके सन्दर्भमे तऽ एहिमे देखलहुँ जे किछु गोटे बड़ा अथी कहि रहल छथिन जे ओ मैथिलीके किछु कहि देलखिन मैथिलीके बारेमे किछु अनर्गल सन टिप्पणी कऽ देलखिन आब हमरा नहि पता चलि पाबि रहल छलै जे की छै लेकिन एहिना देखैत सुनैतमे सुना गेल हुनकर बात सेहो देखा गेल एकटा कोनो टेलीविजन रियलिटी शोमे शायद जज छलाह वा गेस्ट छलाह ताहिमे ओ किछु बजलखिन तऽ आब बाजऽ कालमे ई होइ छै जे जकर अपन धरातल जाहि तरहक रहै छै ओ ओही तरहक बाजत ओहिसँ बड़ बेसी अपेक्षा रखनाइ हमरा लगैए हमरा सभक गलती रहए जे ओ सांसद छथि ताहि दुआरे अहाँ ई मानि लिअ जे नहि हिनकर बात बड़ा वैल्यूएबल हेतनि कोनो जरूरी नहि छै है ने ई ई पदीय दायित्व दोसर तरहक ऊँचाइ प्रसिद्धि आओर एहिठामके जे जगह छै ताहिमे तालमेल बैसले होइ से कोनो जरूरी नहि छै आ ई तऽ सामान्य रूपमे भेल लेकिन ओ जे कहलथि विनयजी कोन बेजा कहलथि ओ तऽ अपने अपन बात सारा स्पष्ट कऽ रहल छथिन अपन बौद्धिकताके सेहो परिचय देने छथिन अपन अवस्थाके सेहो ओ एहिठाम चित्रण कयने छथिन आ हमरा लगैए हुनका जे कहबाक चाहै छलनि हेँ सएह कहने छथिन ओ हुनका तत्काल क्षणिक रूपमे वाहवाही लेबाक छलनि हेँ थपड़ी बजबयवला सभ लगमे तऽ ओही तरहक बाजि देलखिन लेकिन असली बात तऽ बाजल छथि उएह कहलखिन की जे मैथिली हे एते टाके अछि सेब जकाँ ओ प्रसङ्गो फेर मोन पाड़ू हुनका एकटा कचोट चोट अब हमरा लगैए जे ई व्यर्थ प्रकृतिके कचोट छनि जे भारतमे साहित्य अकादमीमे किया मैथिली छै भाइ आइसँ नहि तहियासँ छै ई अपन परम्परा लेखन प्रतिके निष्ठा निरन्तर समर्पण भाव एहि सबसँ छै साहित्य अकादमीमे ई ककरो कृपासँ नहि छै बाध्यतासँ छै है ने किया तऽ मैथिलीके सृजन ऊर्जा एतेक घनीभूत छै रहलैए जेकरा भाइ कतऽ तक अहाँ छाँटि सकै छियै, कतऽ तक कतिया सकै छियै। राजनीति तऽ ओ काज कऽ रहल छै, कोशिश कऽ रहल छै, लेकिन जखन बौद्धिक बैसार होइ छै, तार्किकताके बात अबै छै, ओहिठाम एहि तरहक राजनीतिक जे हथकण्डा सब छै से फेल भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे साहित्य अकादमीमे बहुत पहिनेसँ छै, आ होइत होइत सन् 2003 ईस्वीसँ भारतीय संविधानक अष्टम अनुसूचीमे सेहो छै। तऽ ई भारतीय सन्दर्भके बात भऽ रहल छै। नेपालमे कतऽ की केना अछि से हम नहि कहि रहल छी। ओना तऽ बुझल अछि अहाँ सबके जे संख्यात्मक हिसाबसँ नेपालमे मूल जे एहिठामके भाषा छै नेपाली, तकरा बाद सबसँ बेसी संख्यामे बाजल जायवला भाषा मैथिली छै, आ तेसरमे भोजपुरियो छै। फेर इहो कहि दी, आ वैश्विक स्तरपर मैथिलीके 40म स्थान छै, ओहिसँ भोजपुरी कनि आगाँ अछि, लगभग 36ममे भोजपुरी अछि। तऽ ई संख्याके आधारपर। लेकिन जतऽ सृजनात्मकताके बात होइ, मिठासके बात होइ, एकर सृजन प्रवृत्तिके बात होइ, ततऽ तऽ पैघ छोटके बाते नहि छै। ई तऽ चिन्तनके बात छै, ई तऽ सृजनशीलताके बात छै। तऽ हमरा लगैए विनयजी स्वयं कहि देलखिन। ओ बेचारा थपड़ी बजावला एकदम उताहुल जे जमात रहै तकरा खुश करऽके लेल जे मैथिली तऽ एते टाके छै सेब जकाँ, आ भोजपुरी हे एते टाके छै फुटबॉल जकाँ। तऽ ई तुलना जे ओ केलखिन, हमरा लगैए जे सांसद छथि, गीतकार छथि, तऽ कनि बुद्धि लगाइए कऽ केने छथिन। नहि तऽ सेब आ फुटबॉलके कतहु तुलना भेलैए? सेब कतऽ बुझू जे हृदय जुड़ाइवला पौष्टिकता, स्वाद, सब चीजके एकटा खानि। ओतबे नहि कहल जाइ छै जे एकटाके जँ सेब खायल करी तऽ डॉक्टरके बुझू जे दूरे राखि सकै छी अहाँ, तेहन पौष्टिक चीज। आ दोसर दिस तुलना केलखिन कथीसँ? फुटबॉलसँ। फुटबॉल जेकि प्यारेसँ मारल जायत, कतबो टाके भऽ जाय, ठीक छै, तऽ ओकर जगह प्यार पर छै, सेबके मुँह पर छै। ओकर जगह मुँहमे, पेटमे, आत्मामे, शरीरमे, अस्तित्वमे। तऽ बुझि सकै छी फुटबॉल बेसीसँ बेसी प्यार जे खेलाइए आ जे देखैए तकर आँखि आनठाम नहि छै। तऽ ओ अपने स्पष्ट कहि देलखिन हेँ, आ एहिसँ सारा चीजके बुझि सकै छियै। हमरा नहि लगैए जे विनय बिहारी जी मैथिलीके प्रति कोनो दुर्भाव रखलथि हेँ। ओ अपन भोजपुरी जे तत्क्षण जे ओहिठामके बन्धु सब रहथिन तिनका सबके परितोष दैत यथार्थ अवस्थाके सेहो चित्रण कऽ देलखिन। तऽ किया एकरा लऽ कऽ बुझी जे हमसब अनेरे हाय तौबा मचाबी वा दुखित होइ जे एना कहि देलथि ओना कहि देलथि। एकटा बात आओर हम देखै छी जे एहि तरहक बात करैत काल प्रायः केओ केओ नहियो टाके जे बात होइ छै तऽ मैथिलीमे बाजि रहल छी, आ अबमे विकास की कहै छै, हँ विकास बाजि रहल छलाह, हुनकर हम सुनलहुँ। विकास झा बड़ा नीक गायक अभिनेता सेहो। तऽ हमरा लगैए जे भाइ हम अपन बातमे एतेक ताकत राखू जे यदि एहन चीज छै तऽ ओ आबि कऽ सुनतै, एना अर्थाबऽ नहि पड़ै छै। विकास भाइ, ई हमरो सबमे एकटा कमजोरी अछि रहि गेल। एक रत्ती जे कोनो अथी होइए जे हमसब हिन्दीके डारि पकड़ि लै छी, है ने, भोजपुरीके हमहीँ सब सोचै छी बाप रे बड़का बाजार छै ताहि दुआरे ओ बड़का छै, एहि तरहक बुझि लै छी। कोन जरूरी छै? मानि लिअ एकटा विनय बिहारिएके हमरा कोनो चीज सुनाबऽके अछि तऽ हिन्दीमे किया सुनेबै? करौथ एतेक मेहनत। अहाँ सहजतासँ ओकर भोजपुरी बुझि लै छियै, आओर हमर मैथिली ओ नहि बुझि सकै छथि, हमरा ओ हिन्दीमे अनुवाद करऽ पड़त। तऽ ई तऽ हमसब वास्तवमे विनय बिहारी यथार्थके चित्रण कऽ देलथि जे मैथिली सेव छियै, जीवन छै ओहिमे, आओर भोजपुरी फुटबॉल छियै, ओ जीवन्तता नहि छै। मुइल चामके एकटा बुझू जे गोला छी। तऽ ओ कहि देलथि, लेकिन हमसभ अपन चरित्र एहि तरहक देखबै छी जे अपन ई जीवित चीजके जीवित जकाँ रहैए नहि दै छी। ई मात्र एकटा उदाहरण हम सुनलहुँ, भऽ सकैए आनो गोटे कएटा मंच पर देखैत रहै छियनि गायक कलाकार सब, हाँ ये उठाइए, ऐसा कीजिए, वैसा कीजिए। भाई अहीँके टोलीके लोक छी, एतेक किए मैथिलीके प्रति हीनता बोध वा आशंका, एहन मोह किए हिंदी वा भोजपुरीके प्रति? एहिसँ ई बुझाइत रहै छै जे मैथिलीके हमही सब खाली लतमारा टा बनेने छी। लतमारा कथीके लेल जे ओहिपर चढ़ि कऽ हिन्दीमे कुदि जायब, भोजपुरीमे छड़पि जायब। तऽ एना कऽ भले ही अहाँ विरोध करियै, मुदा ओ विरोध नहि छियै, ओ तऽ अपन लाचारी अहाँ देखा रहल छी। एकरा व्यक्तिगत नहि ली, मुदा एहि परिपाटीके हमसभ आगाँ बढ़ाबी। चलू, एहि बहाने एकटा चर्चा भऽ गेल। मैथिली भोजपुरी जाहिर सन बात छै, एकरामे कोनो शत्रुता वाला बात नहि छै, नहि हेबाक चाही। दुनू मिलजुलि कऽ जँ चलए तऽ भोजपुरी कोना बाजार बनेलक हए, आओर बाजार बनि गेलाके बाद क्वालिटीमे सेहो किछु किछु कोना काज कऽ रहल छै से हमसभ सीख सकै छी टेक्निकली, कनि मनि, बड बेसी तऽ नहि। आओर मैथिली अकलबेरोमे अपन स्वत्वके, अपन अस्तित्वके कोना बचा कऽ रखने अछि से भोजपुरियोके सिखबाक चाही। नहि तऽ भोजपुरीमे एकटा लखनऊ विश्वविद्यालयमे भेल एकटा 9 टाके गोष्ठीमे किछु गोटे बाजल छथि, जाहिमे एकटा महिला प्राध्यापकके हम बाजैत सुनने छी यूट्यूबमे 5-6 वर्ष पहिने, जे अश्लीलता ही भोजपुरी की शक्ति है। अरे बा, एहन एहन यदि विश्वविद्यालयके प्राध्यापक सब एहि तरहक भाष्य निर्माण करथिन, एहि तरहक बात देथिन, तखन तऽ एक तऽ करैल ताहिपर नीम चढ़ल वाला बात भऽ जायत। नहि ओहिना अनेकानेक लोकसभ आबि रहल छै, ओकरा सबके सनकायब हैत। भोजपुरीके सामर्थ्य देखबियौ, भोजपुरीके गरिमा देखबियौ, परम्परा देखबियौ, से जे करबै तऽ ओहिसँ एकटा नीक वातावरण बनतै। आओर ई आपसी जे सौहार्द छै, आपसी भ्रातृत्व छै, एकरा लऽ कऽ हमसभ दुनूके समृद्ध बनाबऽ दिस काज करी ने। मौसी मौसी भाषा तऽ कहिते छी, तऽ ओहि दिस काज करी। विनय जी, ई अहाँ मजाकमे केने हुए वा गम्भीरतासँ केने हुए, अहूँके ई बात विचार करऽ पड़त। बेस, तऽ जाड़ घटि रहल अछि, तथापि जाड़ छैहे। हमरा लगैए हमर ई बात कनि ओहि जाड़के जरूर कम करत। बेस, तऽ नमस्कार।